हमरा तू सब टूर्नामेंट में से छाँटि देलक हँ। हमरा तू क्रिकेट नहीं खेल देबही। देखी बॉलिंग केना करिहे, एहने के बॉलिंग करिहे। हमरा तू छाँटि देलक हँ। रे हमरा रखते तो हम तोरा गाँव के नाम चला देतियौ, अपना टोल के नाम चलैती, बाप के नाम रोशन करती। हमरा कैला क्रिकेट में से छाँटि देलक? हमरा कहै छै बॉलिंग करऽ नहीं अबै हो। देखिए आप जखनी तखनी बॉलिंगे होतै। हाँ एना के बॉलिंग होतै, बुझली? हमरा तो छाँटि नहि सकै छलै, लेकिन छाँटि देलै बेवकूफ सब। रे हम एम्पायरो भऽ सकै छियै, पहिला बैटमैन भऽ सकै छियै। सबे कहतै हम खोज तलाश करब, नंबर 1 आदमी छियै, बुझली? हाँ रे तू हमरा छाँटि देलक टूर्नामेंट में, सहो तोरा दौड़ऽ नहि अबै छौ। नहि दौड़ऽ अबै है, तेहन दौड़नाइ नहि दौड़बौ, तेहन दौड़नाइ नहि दौड़बौ, तेहन दौड़नाइ नहि दौड़बौ, कोई हमरा नहीं पकड़ सकैए। तते स्पीड दौड़बो, तते स्पीड घोड़ा के पछुआ देबो। घोड़ा के हमरा जोरे के रेस में जीतते, आ कोन खदिया हमरा ते तड़प जेते। रे कोन ऊंचाई पर से कहै छै कूदते पर से कूदे के लागी तैयार छी। हमरा टूर्नामेंट में चांस दे, आ नहीं तो देखी केना केना हमरा चांस मिली है, केना चांस मिली है। बेचना भैया। अरे बौका बौआ। हो बौका छी हम, देखो तो बजै छी। बजै छियै, लेकिन मुँह कान तो बौके जीता हूँ ना। तोरा से बढ़िया घर वाली है। घर वाली हो तो मुँह कान हो बौका जैसा ना। अच्छा सुनो ना। हाँ। हाँ, तोरा केना टूर्नामेंट में से छाटि देलको हो? देखी ना सर, हमरा कहीं बॉलिंग करो नहीं अभी। देखी तो ओहने नची, ओहने ओहने नची। सही बात, सही बात। हैं? कहीं दौड़ा नहीं अभी सर, हमरा दौड़ा नहीं है कहू तो। हम तऽ कते फुर्तीला बुझाइ है बेचना हाँ, भैया। हम क्रिस फिल्म देखने छी, कते स्पीड दौड़ो के हम बुझि गेल छी। हम जानी दुश्मन फिल्म देखने छी, केना केना दौड़ो के से हम बुझि गेल छी। हमरा छाँटि देलक ई बेवकूफ सब, गाँव के नाम हंसा देलक। तो जे रहता तो तू पक्का जीतेदा, जिता देतो। हाँ। मैडम द सीरीज तोरे मिलतो। हाँ। एहि कथी कर छो रौद में? कसरत करे छियै, दौड़ के स्पीड। तो 12 बजे दिन में जखनी तखनी कराटे, कराटे के भूत सवारी हमरा। Maximum number 1 perfect. No, maximum number 1 perfect. अच्छा, अच्छा। अच्छा। ला हम जाइ छो खेत में। आ जो। तहूँ चल जा, बड़ रौद है। नहीं, हम कनी ससरी छी। ओ, रुको, ई कौन सा सरनाई हो? ई एना के स्पीड बढ़ी है। हम जाइ छोला। आर्मी सब ने तालीम दे है। उठ। एकरा कहे जोख, जोख ससरनाई। उठ। या। या, वंदे मातरम। उठ, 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 उठ। के तालीम करऽ पड़ी है तब हम क्रिकेट खेलबै। उठ, उठ। एकरा कही पौडी, पौडी डांस। उठ। यो, यो, यो। हमरा टूर्नामेंट में कोई छटतै? नहीं छटतै। आब जाइ छी, आब फुल्ली तैयारी भऽ गेलै। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हाँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।